मेरी अखियों के सामने ही रहना। मिथिला संगे देश भरि नवरात्रक रौनक शुरू भेल छै। मधेशक जिला सबमे सामूहिक रूपमे नवरात्र मनेबाक परंपरा रहलासँ एहि क्षेत्रमे आओर रौनक बढ़ल देखल गेल छै। स्थानीयवासी सँ चंदा संकलन क मधेशक गाम आ शहर में भव्यता के संग दसैँ मनाओल जाइ छै। मधेशक जिला में शक्तिपीठ आ अस्थायी रूप में बनाओल गेल दुर्गा मंदिर सबके श्रृंगार कयल गेल छै। मंदिर सबके आकर्षक बनावा बड़का बड़का पंडालक निर्माण कयल गेल छै। एकर संगे मंदिर सबके आओर आकर्षक बनावा विभिन्न किसिमक झिकमिकिया बत्ती सब सेहो जड़ान कयल गेल छै। मधेशक आओर स्थान जकाँ जनकपुरमे सेहो विभिन्न क्लब सभक नेतृत्वमे ठाम ठाममे दुर्गा मंदिर निर्माण संगहि मेला के आयोजन कयल गेल छै। दुर्गा मंदिर सबके आकर्षक बनाबऽ क्लब सब बीच एक किसिमसँ प्रतिस्पर्धी देखल गेल छै। ओ सब मेला के भव्य बनाबऽ पर्याप्त रकम सेहो खर्च कयने अछि। जनकपुरक शक्तिपीठ राजदेवी मंदिर, रजौल दुर्गा मंदिर, बौद्धि माता मंदिर, देवी चौक स्थित राजदेवी मंदिर सहितक मंदिर के आकर्षक रूप में सजाओल गेल छै। हम सब करिते आ रहल छी पीढ़ी सब धर्म सब धर्म भक्त सब आ एहिमे झिझिया होइ छै, अपन संस्कृति कल्चरके महराइ गाइन होइ छै। आ एहिके बादमे किछु बाल नृत्य नाच गान सब सेहो कार्यक्रम होइ छै। आ ई लगतमे अपनेके जे हइ से 5 लाख मोटा मोटी लगतमे ई कार्य हमरा सबके जे हइ से होइ छै। एकर संगे जनकपुरक रामानंद चौक, भ्रमरपुरा चौक, मुरली चौक, कपिलेश्वर सहितक स्थान में अस्थायी रूप में बनाओल गेल दुर्गा मंदिर सबके बड़का बड़का पंडाल आ बिजली बत्ती से आकर्षक बनाओल गेल छै। प्रत्येक वर्ष विभिन्न समाजके समाजसेवी श्रद्धालु भक्तजन सबसे चन्दा कलेक्शन भऽ के ई पूजा होइ छै। एकर लगभग 10 से 12 लाख रुपया प्रति वर्ष खर्च छै। ओहि हाराहारीमे ई तऽ अनुमानित होइ छै, कोनो अभी बीचमे नहि कहल जा सकैए एतेक अधिक। ओहि से पूजा होइ छै। ई पूजा बड़ो हर्षोल्लासके साथ मनायल जाइ छै। नवरात्रि महोत्सव के आओर आकर्षक बनाबऽ में झिझिया नृत्यक सेहो महत्वपूर्ण योगदान रहैत आयल छै। एहि अवधि में विभिन्न ठाम से आयल झिझिया के टोली सबसँ मंदिर आ शक्तिपीठ सब में कयल जाय वाला झिझिया नृत्य मेला के आकर्षक के केंद्र बनल रहै छै। झिझिया नृत्य में धिया पुता, युवा युवती, वृद्ध वृद्धा धैरक सहभागिता रहै छै। दशमी के मुख्य दिन लगचिएला संगे मंदिर में भक्तजनक सेहो भीड़ बढ़ऽ लागल छै। भक्तजनक सहजताक लेल आयोजक क्लब सब सक्रिय देखल गेल छै। मेला में भक्तजनक सहजताक लेल स्वयंसेवक सब सेहो खटाओल गेल छै। शहर में मात्रे नहि, गाम गाम में समेत मेला के आयोजन कयल गेल छै। मेला के आओर भव्य बनाबऽ विभिन्न स्थान में सांस्कृतिक कार्यक्रम के सेहो आयोजन कयल गेल छै। नवरात्रक समय में घर से बाहर रहल परिवारक सदस्य सब एक ठाम जमा होइ छै, जाहिसँ नवरात्रक समय में घर आ घर से बाहर दुनू स्थान में उत्सवक माहौल देखल जाइ छै। अपन टीवी जनकपुर धाम।